नमस्कार, हम बीरबल झा मिथिला लोक फाउंडेशन से बाजि रहल छी। संदर्भ अछि, हमरा सामने छथि आई श्री राम लखन राम रमन, जे बिहार विधानमंडल परिषद के सदस्य छथि, पूर्व में बिहार के शिक्षा मंत्री रह चुकल छथि, वह कल्चर मिनिस्टर रह चुकल छथि, माइंस मिनिस्टर, अन्य कतेक तरहक पोस्ट के जे छै से ओ जिम्मेदारी निर्वहन केने छथि। हुनके से हम आइ पाग के संबंध में बात करऽ चाहै छी। जेना हमरा लोकनि एकटा पाग बचाओ अभियान चला रहल छी, पाग पर हुनकर की विचार छनि हम सब सुनब। सर नमस्कार, हम नमस्कार। अपने एक बिहार के एकटा कुशल राजनेता छी, सब वर्ग के लेल, ओ कोनो जाति हुए धर्म हुए सब वर्ग के लिए अपने आदरणीय छियै और एकटा सोर्स ऑफ इंस्पिरेशन छियै। अपने शिक्षा मंत्री रहल छियै, अपने माइंस मिनिस्टर रहल छियै, एकटा विशेष अपने के वाकपटुता रहल है और अपने में एकटा जे छै जे साहित्यिक छटा जे छै ओ समाज सब के छै गौरवान्वित होइए अपने बात सब सुनि कऽ। अपने कतेक पुस्तक के रचना केने छियै। आइ हम मिथिला संस्कृति पर अपने से किछु बात करऽ चाहै छी, अपने के विचारधारा सुनऽ चाहै छी। हम नहीं, पूरा समाज जाना चाहिए जे अपने मिथिला संस्कृति के केना आगू हम बढ़ेबै, बच्चा सबके जे छै से केना आगू बढ़तै। तऽ सबसँ पहिल अपने से प्रश्न अछि जे मिथिला संस्कृति के बारे में अपने की अभिप्राय रखै छी, की अवधारणा रखै छी? धन्यवाद अपने के डॉक्टर बीरबल झा जी, जे अपने मिथिलांचल के वास्ते जे काज कर रहलहुँ हैं, अभियान चला रहलहुँ हैं, तकरा वास्ते हम धन्यवाद दै छी। खास तौर पर अपने के बारे में जे जानकारी भेटैत रहल, अपने के आमंत्रण पर जहन हम मधुबनी गेल रही, पागक रक्षाक वास्ते जे कार्यक्रम अपने केने रही और फिर जे रैली के आयोजन केने रही, अति प्रसन्नता भेल। सब वर्गक लोग, सर्वदलीय व्यवस्था और फिर निर्दलीय स्वरूप जे छल, ताहिसँ हम काफ़ी प्रभावित भेलहुँ हैं। धन्यवाद। और ताहि लए अपने के सेहो हम धन्यवाद दऽ रहलहुँ हैं। एखन मिथिलाक संस्कृति, जाहि धरती पर हमर जन्म भेल, सत्य पूछी तऽ जे संस्कृति हमर रहल है, कोनो मामले में सम्पूर्ण विश्वमे एहि धरती पर मिथिलाक जे गौरव गाथा रहलै है, जे मिथिलाक चरित्र संस्कृति रहलै है, कोनो प्रकारक संस्कृति के मामले में, विद्वताक मामले में, राजनैतिक जे पहल होइ छै ताहि मामले में शीर्ष पर मिथिला रहल है, हमर पूर्वज रहला है। मुदा हमरा ई कहऽ में कनेको हिचक नहीं होइए जे हमरा लोकनि खास कऽ जतेक राजनेता छी, अपन पूर्वजक प्रतिष्ठा के बढ़ाबऽ में जे योगदान हेबाक चाही, ओकर रक्षा करबा में जे पहल भेनाइ चाही, से केओ नहि केलनि, हमरो लोकनि नहि कऽ पाबि रहलहुँ हँ। अपने जनै छी जे हमसब मिथिलांचल में रहि कऽ ई गर्वक अनुभव करै छी जे हम जेना एकटा कविता हम बनेलहुँ हँ, हम ई अपने के सुनाबऽ चाहै छी। हाँ कहियौ। जे हमरा दाबी अइ, कोन चीजक दाबी? तऽ क्षमा करी पहिनहि हमरा जँ नांगट भऽ हम बाजी, जन जन अंतर मन परिखब सत्य पक्ष में राजी। की तऽ मिथिलांचल सरताज जगत केर ई अछि हमरा दाबी। बहुत बढ़िया। छलहुँ छी रहब हम एखनहुँ सदिखन सब पढ़ाबी, मिथिला केर गुणगान सतत मुक्त कंठ हम गाबी, पूर्वज के अर्जल प्रतिष्ठा तकरा दिन राति बढ़ाबी, ई हमर कर्तव्य। मुदा की संभव सिक्कड़ ढोने बाबा के छल हाथी, मुदा की संभव सिक्कड़ ढोने बाबा के छल हाथी, पूर्वज छला महाप्रतापी चिकड़ फुलौने छाती। नहीं, किन्नौ नहीं संभव है। विद्युता ओ पांडित्य में सदिखन देश विदेशक गुरु रहल अछि ई मिथिलांचल। साहित्य कला संस्कृति क्षेत्र में विश्वविख्यात बनल मिथिलांचल। किनको गुरुवई चलि नहीं सकलनि, कतबो चिकर मुँह बाबी। आ क्षमा करी पहिने हमरा जँ नांगट भऽ हम बाजी। बहुत बढ़िया, अपने मिथिला संस्कृति के सरताज के। तऽ ई कहलहुँ हेँ जे सत्य पूछी मिथिलांचल में सब वर्ग सब जाति के लोक छथि। मिथिला मैथिली जे के मिथिला के वासी, मैथिल मिथिला मैथिली, तो मैथिली के मामले में 97% लोक हमरा मिथिलांचल में छथि जिनका शुद्ध मैथिली बाजब नहीं अबै छनि। चूँकि वो खेत खलिहान में काज केनिहार लोक जनमै छथि, तैयो टूटल फूटल भाषा में जे मैथिली बजै छथि, मरैत काल धरि वएह बजैत दुनिया से चल जाइ छथि। हाँ, जकरा केओ कहै छथिन जे अपभ्रंश मैथिली भेल, और जे हमसब पढ़ल लिखल लोक छी, जे अपना के कहै छी, हम दावी करै छी जे हम शुद्ध मैथिली बजनिहार लोक छी, तेहन परिवारक लोक, तऽ शुद्ध मैथिली बजनिहारक संख्या हमरो सभक एहिठाम 3, 4, 5% से अधिक नहीं रहि गेल है। चूँकि शुद्ध मैथिली बाजऽ लेल स्कूल कॉलेज में पढ़ऽ पड़त, सीखऽ पड़त, व्याकरणक सवाल छै, बहुत रास एहन चीज छै जे बिना पढ़ने लिखने संभव नहीं है। बिल्कुल। संभ्रांत परिवार में जे शुद्ध मैथिली बजनिहार परिवार, तिनको घर में से नेना भुटका जे पढ़निहार लिखनिहार लोक मैथिली आब नहीं बाजि पबै छथि। हाँ, तैँ एकटा हमहूँ लिखलहुँ कि एक दिन छोटका बेटा हमर हमरा कहलनि बाबूजी, आ धैले चाट जखन देलियनि हम चट दऽ कहलनि पप्पा जी, तऽ पप्पा मम्मी डैडी में लागि गेलहुँ। हाँ, विभिन्न भाषा के जानकारी है, मुदा मैथिली के तरजीह नहीं हम दिलिए, ओकर महत्व के नहीं बुझलिए। ओना हम कहलहुँ हेँ जे हम विश्व मैथिली परिषदक आजन्म सदस्य छी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम अहाँ सभक संस्था से सेहो जुड़लहुँ हेँ। बहुत बढ़िया, मोस्ट welcome. और अपन जीवन में मिथिलांचल में जँ आवश्यकता नहीं होई तो हम मैथिली छोड़ि कऽ दोसर कोनो भाषा में भाषण नहीं दै छी। इतिहास गवाह। हम चाहे निर्विरोध मुखिया रहल होई तकर शपथ ग्रहण हुए या MLA MLC भेलहुँ, एतबा दिन एहिठाम मैथिली में शपथ ग्रहण केलहुँ 80 ईस्वी से आइ धरि। और जे मैथिली में बाजऽ लए आबै छथि तिनका हम स्वागत अधिक करै छियनि। मुदा हम ई कहनाइ चाहै छी जे जे 97% 95% लोक बजै छथि अपभ्रंश मैथिली जकरा कहै छियै, हम के नहीं नहीं, ओ अपभ्रंश मैथिली नहीं भेल, ओ विशुद्ध मैथिली भेल। जनमानस के जे भाषा भेलै, शुद्ध मैथिली तऽ जे शुद्ध बाजब से शुद्ध भेल, बहुमत जे बजैया ओ विशुद्ध भेल। हाँ, जे जनमानस के भाषा भेलै जी। तऽ तैँ हमर जे संस्कृति अइ ताहि संस्कृतिके ख्याल हम नहीं कऽ पाबि रहलहुँ हँ। हम कला संस्कृति मंत्री सेहो छलहुँ हँ। मिथिलांचलक जे पेंटिंग के व्यवस्था छै, बहुत रास एहन संस्कृतिसँ जुड़ल मामला छै, तमाम मामलामे कोना ओकर वृद्धि हुए, बहुत रास काज अपन माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के नेतृत्व में हमरा लोकनि करबाक चेष्टा केलहुँ हँ। हालांकि बहुत किछु कऽ पेलहुँ हँ सेहो संभव नहीं, बहुत दोसरो नेता हमर केलनि, मुदा जे करबाक चाहियनि से नहीं भऽ सकलैए। एखन हमर इलाकामे माछ, मखान आ पान हाँ, 3टा के भरमार छलै। एतेक लोक ओहिसँ जुड़ल छलाह है, रोजी रोटी के प्रश्न छलैए। आइ पोखरि झाँखरिमे कतहु जल नहीं है, हाँ, पान के आब कतहु ई नहीं भऽ रहल है। माछ के देखू जे बाहर सप्लाई होइ छलै से आब आंध्र प्रदेशसँ माछ मंगा मंगा कऽ खाय पड़ैए सब गोटा के मिथिलांचल में। हाँ, तब ओकर व्यवस्था तेनाइ भेनाइ चाही। सरकारोसँ हमसब आग्रह करै छियनि जे मिथिलांचल के विकास के वास्ते विभिन्न योजना, अब शुरूसँ रहलैए सरकार, तऽ हम कहै छलियै जहन विरोधियो दलमे छलहुँ हेँ तऽ कहै छलियै रे हमरे हित तक गप करैए, हमरो हमरे शोषण खूब करैए, आ ओस चढ़ा कऽ प्यास की मरतै मृग तृष्णामे भरमबैए। कि मिथिला के विकास के लेल कि मिथिला विकास परिषद एहन की स्थापना कयल जा सकै छै? जी जी हाँ, ओ कयल जा सकै छै। और हमरा आशा अइ जे अपने जे काज कऽ रहलहुँ हेँ ताहिसँ काफी मिथिलामे विकास सेहो हैत। प्रचार प्रसार जे लोग बिसरि रहल है जे मिथिलांचल की छी तकर पहचान, जेना पागके अहाँ रक्षाके वास्ते जे अभियान चलौलहुँ हेँ ताहिसँ ई हेतै जे विश्व भरिमे जे पागक प्रथा छै, जतऽ के जे टोपी छै, जे हैट छै, कोनो प्रकारक चीज छै, अहाँके ई कंसेप्ट अइ जे हम एकटा तेहन बड़का म्यूजियम बनाबी जे दुनिया भरिक जे पाग कोनो रूपमे एकठाम संकलित कऽ कऽ से म्यूजियममे रहै तऽ लोकके बूझऽमे औतै, ज्ञानक वृद्धि हेतै। बिल्कुल अपन पाग के बारे में ठीक से जिनका नहीं बूझल छनि दुनिया भरिक पागक बारे में हुनका बूझऽ में औतनि आ एकर काफी विकास हैत। हाँ, संस्था पर काज कऽ रहल अछि और विभिन्न से माने पाग हम सब जे छै जे हेडगियर छै ओ कलेक्ट कऽ रहल छी। जी अपन जे पाग है ओकरा विषय में अपने की की विचार रखै छी? देखू, एकटा बात जे सबसँ बड़का चीज छै कि जखन कतौ मिथिलांचल में कोनो फंक्शन होइए, हाँ, तऽ परम्परागत रूपसँ ई पाग पहिराओल जाइ छै। हाँ, ई गरिमामय बात, प्रतिष्ठाक बात, आ लोक ई सम्मानित होइ छथि। सम्पूर्ण देश के आ दुनिया के जे लोग अबै छथि पाग पहिर कऽ गौरवान्वित होइ छथि। पागक रक्षा पहिने गरीबी में गरीब लोग सब जेना तेना पाग बनबै छलाह, पुरान फाटल चिटल जे धोती वगैरह तकर व्यवस्था कऽ कऽ आ पागक निर्माण करै छलाह। आब अहाँ जे, हाँ ओ असल छलैए जे एखन हमरो देखल देखल जाओ ई पाग राखल अइ जहाँ तहाँ, हाँ, देखलहुँ हेँ कै सए पाग जहाँ तहाँ भेटल है, मुदा ओ पाग क्षणिक रूपसँ माथ पर में रहैए आ फेर ओ माथ पर से गिर जाइ छै, टिकाउ नहि होइ छै। लेकिन हम अहाँके धन्यवाद दऽ रहलहुँ हेँ जे ई नवका पाग जे अहाँ बनेलहुँ हेँ जकरा 24 घंटा दोसर पागके जकाँ से ओ अस्थायी रूपसँ अपन माथ पर राखल जा सकैए। एखन अहूँ पहिरने छी, हमहूँ हमरो पहिरलहुँ हेँ, तऽ ई पाग कतहु कोनो दौड़ब तैयो, खेलब तैयो, कोनो प्रतियोगितामे जायब तैयो ई पाग गिरऽवला नहि अइ। तैँ हम धन्यवाद दै छी जे अस्थायी रूपसँ जहिना ई पागके बनौलहुँ हेँ, एकर निर्माण भेलै, तहिना अस्थायी रूपसँ हम अपन संस्कृतिक रक्षा कऽ सकब, मिथिलाके विकास हमरा लोकनि कऽ सकब। हमर जे सहयोगक कोनो आवश्यकता कहियो हुए, और सहयोगक आवश्यकता की हुए ई तऽ हमर कर्तव्य अछि, तैँ जँ हम किछु सहयोग कऽ सकलहुँ तन मन धनसँ तऽ हम बुझब जे हमर उद्धार भेल। जे मातृभूमि की जे असली कर्ज अइ, जे भूमि पर जन्म भेल तकर कर्जके किछु ब्याज हम उतारि सकब, एहि भावनाक संग हम ओहिमे शिरकत करैत रहब। मिथिला लोक के कृतज्ञता व्यक्त करैत अछि जे अपने के पेट्रॉनशिप जे छै से स्वीकार के लिए एकर पेट्रॉन बनलिए और बहुत अपेक्षा अपने से करैया और अपने गाइड के लिए पाग मार्च में भाग लेलिए और पाग स्वीकार करे के मतलब भेलै जे मिथिला संस्कृति के रक्षा करे के लिए अपने आगू जे छै से एलिया जे छै। जे एकटा नव पीढ़ी छै ओकरा की कहऽ चाहै छी, की बात जे छै से सम्बोधित करऽ चाहै छी, की ओकरा जे छै से मने अपने आशीर्वचन देबऽ चाहै छी? युवा पीढ़ी के हम ई अपील करऽ चाहै छियनि जे जतऽ ई कतहु हमर धियापुता हुए, ई निश्चित रूपसँ ओ जनमानसमे जे बेसी पढ़ल लिखल नहि अइ, जकरा खेत खलिहानसँ काज करऽसँ ओ फुर्सत नहि भेटै छै, तहूमे जाकऽ लोकके जगाबथि और ततेक प्रचार प्रसार एकर हुए। जेना हम एकटा कविता बनेलहुँ हेँ जागरण के वास्ते, नवतुरिया सबके वास्ते सुना चाहब कि नवतुरिया युवक जन जन में नवजीवन ज्योति जगाबी, मानव मन के भेद भाव के भारत से दूर भगाबी। निर्धन ग्राम केर गली गली में दुख दर्द दानवता दहाड़ी रहल, दर्द दमन केर दवाई के जनता पल पल तोरा पुकारी रहल। दानवता से दलित दास केर दुख के दूर भगाबी, नवतुरिया युवक जन जन में नवजीवन ज्योति जगाबी। जुग फुर्ती से बढ़ैया नित नूतन परिवर्तन होइए, होइए अभागल वह जे चादर तानि सुतैए, बनि प्रात के अरुण किरण सूतल जन के जगाबी। मार्ग प्रशस्त करी कर्तव्य अछि जन जीवन में लाबी ज्योति जवान, अपन शक्ति के करी पहचान, अपन हाथ में सृष्टि प्रलय अछि, अपन हाथ में सृष्टि प्रलय अछि, शंकर बन प्रलय मचा दी, नवतुरिया युवक जन जन में नवजीवन ज्योति जगा दी। लास्ट में सुफल जिंदगी के मार्ग विलक्षण, जनहित खातिर लड़ू लड़ाई, वंचित रही एहि पथ से मार्ग से सस्ता कुकुर मरण बनन अछि भाई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कि वंचित रहे एहि मार्ग से सस्ता कुकुर मरण बरन अछि भाई, कटु शब्द हित क्षमा प्रार्थी छी, मुदा धन्य जीवन के करियौ सुरशासन मुँह बौने समस्या, राक्षसी के मारी भगाबी, नवतुरिया युवक जन जन में नवजीवन ज्योति जगाबी। तैं नवतुरिया जे जागे, जे बच्चा हमर बाहरो पढ़ैए, अगर मिथिलांचल के प्रतिष्ठा के बारे में, अपन पाग के बारे में, ओकर रक्षा के बारे में जो ओहिठाम चर्चा करथि तो बहुत रास काज ओहुना हैत। बहुत बात अपने मिथिला संस्कृति के बारे में कहलिए और ई एकटा कटिबद्धता देखा रहल है अपने कतेक मिथिला संस्कृति के बारे में जे कमिटेड छियै, कटिबद्ध ओकर छियै। संस्था चाहै छै जे मिथिला के जे पाग छै वो स्टेट कैप के रूप में घोषित कयल जाय, ताकि एकर पहचान बढ़े, सम्मान बढ़े। जाहिठाम जतेक राजकीय या अराजकीय जतेक काज होइ छै ओहिठाम ओ पागक सम्मान से जे छै से लोकके ओ देल जाय। एहिमे अपने के किछु योगदान चाही। बीरबल बाबू, एहि प्रश्नक लेल धन्यवाद। आइ हमरा राज्यमे कोनो एहन निर्धारित पाग, हाँ, जेना मिथिलाक पाग छै, हाँ, ओ कतौ नहि छै। बिल्कुल बिल्कुल। आइ संपूर्ण बिहार में, हाँ, ई गर्वक बात हेतै, बहुत बढ़िया, जे दोसर कोनो पाग नहि अछि, तऽ ई मिथिलाक जे पाग अइ जे सबठाम समारोह में सम्मानित करल है, व्यवहार में लाओल जाइए, एकरा लोग ग्रहण करथि तऽ नीक हेतै। जेना कहै छी एखनो छिटफुट ढङ्गसँ जतऽ कतहु देखबै, हम तऽ नेता सबके सेहो देखै छियनि जे हिमाचल के ओ जे पाग होइ छै से गर्वसँ पहिरने रहै छथि। आब कहू हमर पाग जे वो चल जाए ओहिठाम, हाँ, हिमाचल में, तऽ और बढ़िया। जेना हमरा पता लागल जे अहूँ एहि प्रयासमे छी जे इंडिया के कई भागमे पागक से प्रचार हुए, हाँ, लोग ओहूठाम पहिरथि, हाँ, तऽ तहिना हिमाचलके पाग नहि पहिर कऽ, अब नहि पहिरल कोनो हर्जा नहि छै, लेकिन ताहिसँ बेसी मिथिलाञ्चलके अगर पाग पहिरल जाय, जे अपन राज्यक पाग अइ, गर्वसँ लोग पहिरै छथि, तऽ हमर इच्छा जे अगर कोनो व्यवधान नहि होई, आ व्यवधान एहिमे की हेतै, राज्य भरिमे ई पागके पहिरक चाही, ई हमर इच्छा हैत। अपने राज्य सरकार से मांग करबै बात के लेल? विचार जरूर करब एहिमे। ई बेहतर होइतै जे सब केओ एहि पागके पहिरतथि। चूँकि जे पाग नहि पहिरै छथि तिनका वास्ते ई हम कहै छी, कोनो पाग पहिरै छथि तऽ हम नहि कहबनि जे तकरा उतारि लिअ अहाँ और ई पाग पहिरू, मुदा हमरा नहि लगैए जे हिमाचल वाला पाग छोड़ि कऽ दोसर कोनो देखलियनि हँ पहिरैत। तऽ बेहतर है जे अपन पाग पहिरी, अपन राज्यक पाग पहिरी। तऽ हम लोकसँ आग्रह ही करऽमे हमरा कोनो अथी नहि जे सब गोटा जे मिथिलाञ्चलके जे पाग अइ तकरा धारण करी। तऽ मिथिला लोक अपनेसँ अपेक्षा करैए जे अपने जहन विधानसभामे विधान परिषदमे जाइ छियै तऽ एकटा पाग धारण कऽ कऽ जैतियै, एकटा विशेष मैसेज एतै और मिथिलाके लोक बहुत गौरवान्वित हेतै, हमर राजनेता पागके जे छै से पहिर कऽ विधानसभा तक पहुँच। अहू लए अपनेके धन्यवाद दै छी जे आब मिथिलाञ्चलके जे हमर नेता सब छथि तिनका सबसँ हम विमर्श कऽ कऽ जे ई पागके पहिर कऽ हमसब चली, कोनो हर्जा नहि, एहिमे एकटा गौरवान्वित सेहो हैब हमसब। तऽ हम आपसमे गप जरूर करब, मिथिलाञ्चलके जे नेता सब छथि तिनकासँ गप करब और एहिमे जे प्रयास हैत ओ सामूहिक प्रयास हमसब करब। बिल्कुल। मिथिला लोक एकटा कोशिश कर रहल छी ठाम जे कल्चरल हब बने, जे मिथिलामे कल्चरल हब बने, जाहिठाम पूरा देश विदेशसँ सब लोग आवे, ओहि कल्चरल हब के बारेमे अपने के की विचार रखै छियै और की सहयोग के लेल करबै? हमरासँ जे सहयोग सम्भव हैत आ ई हब जे बनायब एहिसँ तऽ बहुत बड़का फायदा हेतै लोकके और मिथिलाञ्चलक जे गौरव गाथा छै तकर प्रचार प्रसार सेहो हेतै। हमर जे पूर्वजक अर्जल प्रतिष्ठा अइ तकरो रक्षा हैत। आब तऽ हमसब ई दावी नहि कऽ सकै छी जे पूर्वजक जे अर्जल प्रतिष्ठा अइ तकरा हम ओ धो धो कऽ चटलहुँ हेँ, पूर्वजक प्रतिष्ठासँ हम प्रतिष्ठित होइत रहलहुँ हेँ। तैँ हमहूँ लोकके कहै छियनि जे पूर्वजक प्रतिष्ठाके बढ़ाबऽके अगर हिम्मत नहि रखै छी तऽ कमसँ कम ओकरा घटाबऽके जे कुकर्म हमसब कऽ रहलहुँ हेँ से नहि करी। हम लोकसँ एतबा आग्रह करै छियनि। तैँ ओ पूर्वजक प्रतिष्ठा जे सुरक्षित रहै, अनुरक्षित रहै, ताहि लए हम प्रयास करब। बहुत बहुत धन्यवाद, अपने बहुत से बात कहलिए और ई एकटा मिथिलांचल के अलावा मिथिला से बाहर जो रहै छथि हुनका एकटा विशेष संवाद जे छै से जेतनि जे एहि विचार से लाभान्वित हेता। बहुत बहुत धन्यवाद अपने के। बहुत बहुत अपने के धन्यवाद और एहिमे आगाँ बढ़ैत रही और हम अपना के गौरवान्वित बुझब अपने के सहयोग कऽ कऽ। धन्यवाद।